ब्रह्म विचार सार परमाम आद्य जगद्व्यापिनीं बीना पुस्तक धारिणीं अभयदाय जाड्यान्धकारापा। चलैके एकटा आओर कारण छै जे अगर भिक्षाटन नहि करबै तऽ सबसँ पहिले गुरुकुल परम्परा नष्ट भऽ जेतै। किया तऽ भिक्षाटन करबै तऽ काल्हिके डेटमे अगर हम समाजके खेने छियै, हम अगर पैघ लोक बनबै या कोनो नौकरी सब हेतै तऽ हमरा मोनमे रहतै नहि हम समाजके खेने छियै तऽ हम समाजके किछु नीक करबै। आओर एखन जे लोकसभा चुनाव चलि रहल छै, नेताजी सब इम्हरो आबै छथि, कहियो एहि परिसरमे एलथि हन? देखियौ, नेताजीके काम छनि एनाइ आ गेनाइ, तऽ हमसब ई नहि चाहै छी कि नेताजी आबथि आ जाथि। एहिसँ बढ़िआँ रहतै नेताजी एखन तक तऽ नहि एलथि हन आ उम्मीद करै छी नहि एता, वएह बढ़िआँ रहतै, किएकि एता दूटा गप देता जेता, एहिसँ बढ़िआँ छै आश्रम ओनाहिते ठीक छै, एकदम दनदना रहत। दादी, जे जाहि उम्रमे बच्चा गाँवमे कबड्डी, तिती तिती, चोरा नुकी खेलैत रहै छै, ताहि उम्रमे बच्चाके देख सकै छियै जे ललाट पर सुशोभित तिलक आओर ई धोती। सरस्वतीं देवी श्रद्धां पुण्यां करोम्यहं पाणिनीय प्रवेशाय लघु सिद्धांत कौमुदी। नमस्कार मिथिला, अखन हम लगमामे आयल छी आओर बता दी जे लगमा ई डिस्प्ले पर देख रहल हेबै, लगमाके ई गुरुकुल छै। एतऽ तमाम शिष्य सब सेहो छथि हमरा साथ। ई भारतके एकटा गौरवपूर्ण बात छै जे भारतमे संस्कृतके उत्पत्ति भेल छै, जे भारतमे संस्कृति संस्कार पर दिन प्रतिदिन चर्चा परिचर्चा बातचीत होइत रहै छै आओर लोक अपन परिवारसँ सेहो संस्कृतमे पहिले जे संस्कृतके महत्तापर बात करै छलखिन हेँ, लेकिन धीरे धीरे एहन भेलै जे भारतके संस्कृति संस्कारपर आपत्ति एलै, खतरा आबैत चलि गेलै। लेकिन एखनो भारतमे बहुत एहन जगह छै जतऽ संस्कृति संस्कारके लऽ कऽ एकटा नया पहल कयल जाइ छै। एखन हम लगमामे छी, लगमामे देख सकै छी हमरा साथ किछु शिष्य सब छथि। सबसँ पहिने हम शिष्य सबसँ अपने सबके एकटा श्लोक सुनायब, फेर किछु विशेष बातचीत करब। एकटा संस्कृतिमे भगवती श्लोक सुनायब। शुक्लां ब्रह्म विचार सार परमाम आद्य जगद्व्यापिनीं बीना पुस्तक धारिणीं अभयदाय जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदां शारदां। बहुत सुन्दर, जहन संस्कृतके श्लोक सुनलहुँ तऽ एना लागल जे दुर्गा पूजाके पाठ सुनि रहल छी। बहुत सुन्दर। बता दी जे जहन बात आबै छै संस्कृतिके आओर संस्कारके, तऽ संस्कृति संस्कारके एकटा हिन्दू समाजमे जे होइ छै से देख सकै छियै जे हिन्दू समाजमे शिष्यके ई कतेक सुन्दर परिवेश लागि रहल छनि, कतेक सुन्दर ई वेशभूषा लागि रहल छनि, चन्दन तिलकसँ साजल मस्तक सुन्दर लागि रहल छनि। की नाम अछि बौआ? त्रिलोचन कुमार मिश्रा। अखन एतऽ कोन वर्गमे छियै? 8। अष्टममे छियै। कतेक दिनसँ एतऽ क्लास कऽ रहल छियै अपने सब? 13 दिन भेल छै। अच्छा, अहाँके घर कतऽ अछि? विष्णुपुर ड्योढ़ी। विष्णुपुर ड्योढ़ी। हिनकासँ बातचीत करऽ चाहब जे एतऽ जे पढ़ाइके समय सारणी छै की छै आओर कए बजे सुबहमे अहाँ सबके जागरण भऽ जाइ छै आओर अपन नित्य क्रिया दैनिक क्रियाके साथ साथ जे अध्ययन अध्यापनके कार्य छै केना चलै छै? सबसँ पहिले तऽ हमसब अहाँके 4 बजे 4:30 बजे तक उठि जाइ छी ब्रह्म मुहूर्तमे। ओहिके बाद हमसब सबगोटे प्रातः स्मरण करै छी। ओहिके बाद लगभग आधा घण्टा 45 मिनट अहाँके संध्या ई प्रातः स्मरणमे लागैए। ओहिके बाद लगभग 1 घण्टा हमसब अपनो पढ़लहुँ, तऽ लगभग 5 बजे 6 बजे 6 बजे तक करीब हमसब पढ़लहुँ। मतलब जेना 1 घण्टा फिक्स नहि रहै छै कतेक काल पढ़बै, 6 बजे तक पढ़लहुँ। ओहिके बाद अहाँके आधा घण्टा अपन काम ताम कऽ लिअ, स्नान सब कऽ 7 बजे तक अहाँ संध्या वन्दनमे आबि जाउ। 1 घण्टा करीब संध्या वन्दनमे लागै छै। संध्या वन्दन कऽ लिअ सब गोटे, किछु काल अहाँके जे छै से वेद पाठ सेहो होइ छै, तऽ ओहिमे वेद पाठ कऽ लिअ एक घण्टाके अन्दरमे। तकर बाद अहाँके 7 बजे तक अहाँके सब 8 बजे तक भऽ गेल, तऽ 8 बजेके बाद आरती हैत। आरती भेलाके बाद एखन तऽ बहुत लोकके मतलब परीक्षा चलि रहल छै, नहि तऽ कनि एम्हर उथल पुथल टाइपपर भऽ गेल छै, तऽ ताहि दुआरे नहि तऽ ओना 9 बजेके बाद लगभग 12 बजे तक अहाँके इसकुलमे अहाँके पढ़ाइ चलै छै। ताहिके बाद 1-1.5 घण्टा एम्हर खाना पीना, ताहिके बाद फेर अहाँके लगभग 1-1.5 बजेके करीब अहाँके सबगोटे मतलब विद्यार्थी सब हमहीँ सब रहलहुँ, तऽ विद्यार्थी अपनासँ जे जूनियर छै हुनका पढ़ाबै छियै। तकर बाद फेर अहाँके आधा किछु काल आराम केलथि, फेर शामके 5 बजे समय संध्या वन्दन आओर मतलब ओहिसँ पहिले काम ताम जे होइ छै अपन अपन जे पार भेटल छै जे एतुका अथी छै से सब करै छथिन। अच्छा, विषय वस्तु की सब रहै छै? देखियौ, विषय वस्तु जेनामे अगर संस्कृतके दृष्टिकोणसँ देखी तऽ अहाँके व्याकरण भऽ गेल, साहित्य भऽ गेल, ज्योतिष भऽ गेल, वेद भऽ गेल, मुख्य तऽ वेदे छियै, आओर बहुत सारा छै लेकिन ईसब मुख्य छियै। आओर जेना संस्कृतके साथ साथ जेना अन्य विद्यालयमे मैथ साइंस हिन्दी तकर बाद अंग्रेजी इहो सबके पढ़ाइ करायल जाइ छै तऽ अपनो विद्यालयमे छै एतऽ? जी, मतलब एखुनका जे नया शिक्षा नीति एलै हन ओहिमे अहाँके सबके सबके अथी देल गेल छै जे अनिवार्य कऽ देलखिन हँ पढ़ैके लेल। ओहिमे इंग्लिश सेहो छै, हिन्दी सेहो छै। मैथके नहि देखलियै हन ओतेक, मैथ नहि छै। ओना फिजिक्स आ तकर बाद साइंस ताइंस सबके बारेमे एगो जे दूगो ऑप्शनल विषय चुनैके रहै छै तऽ ओहिमे अहाँके चुनैए पड़त। जेना ऑफ कैमरामे बातचीत भेल जे एतऽ जे शिष्य सब छथिन से शिष्य सब समाजमे जाकऽ भिक्षा सेहो अनै छथिन, मतलब एकटा जे गुरुकुलके जे परम्परा छलैए तऽ गुरुकुलके परम्पराके सेहो निर्वहन करै छथिन। जी, एतुका आइ आइएसँ नहि चलि रहल यऽ, अहाँके लगभग 1964सँ ई आश्रम स्टार्ट भेल छलै, शुरू भेल छलै। तऽ वएह समयसँ एतुका मतलब व्यवस्था ई छै जे भिक्षाटनेसँ चलै छै। आओर भिक्षाटनसँ चलैके एकटा आओर कारण छै जे अगर भिक्षाटन नहि करबै तऽ सबसँ पहिले गुरुकुल परम्परा नष्ट भऽ जेतै। किया तऽ भिक्षाटन करबै तऽ काल्हिके डेटमे अगर हम समाजके खेने छियै, हम अगर पैघ लोक बनबै या कोनो नौकरी सब हेतै तऽ हमरा मोनमे रहतै नहि हम समाजके खेने छियै तऽ हम समाजके किछु नीक करबै। आओर किएकि बहुत सारा लोक गाँव घरमे एहन छथिन जे अपन अपन सब देखै छथि, अपना बनि गेलथि तऽ ओ कोनो खास गप नहि भेलै, अपना लेल तऽ सब करै छथि। लेकिन संस्कृत पढ़लासँ, भिक्षाटन कयलासँ इएह फायदा छै जे अहाँके समाजके कखनो अहाँ नहि बिसरि सकै छी। बहुत अलौकिक बात जे अपने सब समझि सकै छियै जे रामायण देखैत हेबै, महाभारत देखैत हेबै तऽ ओहोमे बहुत सुन्दर एकटा बात कहलथि हन जे भिक्षाटन जे छै से भिक्षाटन कयलासँ जे छै समाजमे एकटा अलग दृष्टि रहै छै जे अगर हम पैघ भऽ कऽ किछु बनै छी तऽ समाजपर सेहो दृष्टि रहत आओर समाजके केना उत्थान हैत तहूपर विशेष ध्यान रहै छै। बता दी जे एकटा आओर बात कहलथि हन जे गुरुकुलके परम्परा चलेबाक लेल भिक्षाटनके साथ साथ समाजके सेहो एकटा अभूत योगदान होइ छै। आओर इहो बात छै, आ कोनो जे छै से सरकारी फण्ड तऽ नहि छै जाहिके खातिर अहाँके भिक्षाटन बन्द कऽ देल जाइए कोनो एहन गप, किएकि सरकार भिक्षाटन तऽ किएकि समाजसँ चलै छै। एम्हर कॉलेज भऽ गेल, कॉलेजके तऽ अहाँके सरकार फण्ड दै छै, सरकारके अथीसँ चलै छै। इसकुलके अहाँके सरकार दै छै, लेकिन ई कॉलेजके किनको तरफसँ कोनो अथी नहि छै, कोनो सरकार, कोनो सांसद, किनको तरफसँ किछु नहि छै, ई समाजेटासँ चलै छै। ताहि दुआरे अगर भिक्षाटन केनाइ हमसभ छोड़ि दै छियै, ई आश्रम नहि चलतै। बहुत सुन्दर, देख सकै छियै एकटा शिष्यके एतेक दृष्टि छनि जे अखन लोकसभा चुनावके सेहो समय चलि रहल छै आओर बहुत सुन्दर चर्चा केलथि जे सरकारके कोनो दृष्टि नहि छनि। तऽ विशेष बातचीत पर एकटा अगर ई वीडियो हमर कोनो प्रशासनिक स्तरके केओ व्यक्ति देख रहल छी तऽ हुनकासँ आग्रह करब जे जँ भारतमे सब किछुके ध्यान राखल जाइ छै तऽ भारतमे जे भारतीय संस्कृति सभ्यतासँ जुड़ल चीज छै ताहिपर विशेष ध्यान दियौ। आओर लगमाके ई विद्यालय जे एहि एरिया भरिमे, एहि पूरा कोसो भरिमे एकटा अद्भुत जगह छै जतऽ शिष्य अपन घर परिवारके छोड़ि कऽ गुरुकुल परम्पराके निर्वहन कऽ रहल छथि आओर एहि जगहके उत्थान नहि भऽ रहल छै, एहिपर ध्यान देनाइ अति आवश्यक छै। आओर एखन जे लोकसभा चुनाव चलि रहल छै, नेताजी सब इम्हरो आबै छथि, कहियो एहि परिसरमे एलथि हन? देखियौ, नेताजीके काम छनि एनाइ आ गेनाइ, तऽ हमसभ ई नहि चाहै छी कि नेताजी आबथि आ जाथि। एहिसँ बढ़िआँ रहतै नेताजी एखन तक तऽ नहि एलथि हन आ उम्मीद करै छी नहि एता, वएह बढ़िआँ रहतै, किएकि एता दूटा गप देता जेता, एहिसँ बढ़िआँ छै आश्रम ओनाहिते ठीक छै, एकदम दनदना रहल छै। बहुत सुन्दर बात छै। देखियौ, दिल पर इहो बात लागै छै जे एकटा अखन जे सिलसिला चलि रहल छै लोकसभाके, लोकसभाके एहि सिलसिलामे नेताजीके एनाइ गेनाइसँ बढ़िआँ छै जे ओ नहि आबथि, जे कमसँ कम आबथि तऽ आश्वासन नहि, एकटा पूर्ण विश्वास दिलाकऽ जाथि जे एहि चीजके हम उद्धार करब आओर एतऽ विशेष योगदान देब। तऽ आउ, पूरा डिस्प्ले पर अहाँ सब देख रहल छियै जे ई पूरा केना चलि रहल छै आओर काज सेहो स्टार्ट भऽ रहल छै। ई भव्य मन्दिर सेहो पीछामे देखैत ई पूरा समाजके द्वारा बनायल गेल छै। एहिपर ई पूरा लगमाके जे ई विद्यालय देख रहल छै आओर महाविद्यालय चलि रहल छनि संस्कृतसँ, एहि विद्यालयपर पूरा समाजके दृष्टि छनि आओर समाजके ई दृष्टि एहि विद्यालयपर सदैव रहै छनि। चलू, विशेष बातचीतके सङ्ग हम आओर बातचीत एकटा आचार्य जीसँ करऽ चाहब जे एतऽ रहै छथिन आओर सीनियर सेहो छथिन, हुनकासँ किछु नामाङ्कनके दृष्टिसँ बातचीत करब। बातचीतसँ पहिने बता दी जे जाहि उम्रमे बच्चा गाँवमे कबड्डी, तिती तिती, चोरा नुकी खेलैत रहै छै, ताहि उम्रमे बच्चाके देख सकै छियै जे ललाटपर सुशोभित तिलक आओर ई धोतीमे छथि। एखन अपडेट नहि छथि, कारण जे ई समय जे छै से एखन कनि 4 बाजि रहल छै, 5 बजेके आसपास छै, ताहि दुआरे। आ फेर जहन पढ़ाइके समय रहैत हेतनि तहन धोती कुर्तामे रहैत हेता शायद। बौआ, अपने सब कतेक दिनसँ एतऽ छियै? 3 सालसँ। 3 सालसँ छियै आओर संस्कृतमे पढ़ाइ करै छियै? जी। संस्कृतमे एकटा श्लोक सुनेबै? हँ। सुनाउ। नत्वा सरस्वतीं देवी श्रद्धां पुण्यां करोम्यहं पाणिनीय प्रवेशाय लघु सिद्धांत कौमुदी। बहुत सुन्दर। जाहि उमरमे बच्चा गाँवमे खेलैमे बिता दै छथिन ताहि उमरमे बच्चा आइ संस्कृतके पढ़ि रहल छथिन। ई बहुत ही अपना लेल कहू तऽ गौरवके बात छै जे इएह बच्चा सब काल्हि भऽ कऽ सनातन संस्कृतिके रक्षा करथिन आओर ई सब सनातनके लेल एकटा नींव बनि रहल छथिन। आउ हम आचार्य जीसँ बात कऽ रहल छी। आचार्य जी युवा आचार्य छथिन, हिनकासँ विशेष बातचीत करबनि। आचार्य जी, एतऽ जे बच्चा सबके नामाङ्कन होइ छनि, नामाङ्कनके की रूपरेखा रहै छै? एतऽ मतलब 11 सालके बच्चाके नाम लिखायल जाइ छथि। अहाँके एतुका फीस छै एक बेर 21,000 टाका। वएहसँ अहाँके विद्यार्थी आचार्य तक रहि सकै छथि। ताहिके बाद जे अपन इसकुल छै, कॉलेज छै, ओहोमे नाम लिखबै छथिन। अपन अथी इसकुलसँ अहाँके छठीसँ लए कऽ 12वीं तक छथि, ताहिके बाद शास्त्रीसँ लए कऽ आचार्य तक छथि, से एतुका कॉलेजके नाम लिखाइके अथी छै। अच्छा, तऽ आश्रममे जे रहै छथिन तऽ 21,000मे पूरा रहि सकै छथिन? एके बेर 21,000? एक बेर 21,000 टाका लागै छै आओर विद्यार्थी अपने आचार्य तक रहै छै। अच्छा, एतऽ नामाङ्कन लैके लेल कोन आश्रमके बच्चाके नामाङ्कन भऽ सकै छै? जी, एतऽ ब्राह्मणके बच्चाके नामाङ्कन होइ छै। जी जी। नामाङ्कन होइ छै आओर नित्य प्रतिदिन वैदिक क्रियासँ हुनका पढ़ायल जाइ छनि आओर वेदके पाठ करायल जाइ छै। जी, एतऽ नित्य क्रिया सब दिन होइ छै, वेद पाठ सेहो होइ छै। अपना महाविद्यालयसँ केओ एहन उपलब्धि भेल हेतथि जे एखन आचार्यके रूपमे, जेना कोनो जेना एखन श्री राम मन्दिरमे एकटा आचार्य बनलथि हन, तेहने केओ छथिन जे बहुत? एतुका बहुत भाइ छथिन जे इहो बेर नौकरी सब लेलखिन हन आ पढ़ि लिखि कऽ बढ़िआँ बढ़िआँ पोस्टपर छथिन एखन। संस्कृतसँ बढ़िआँ? जी, बढ़िआँ पोस्टपर छथिन एखनो। इहो बेर बहुतके नौकरी भेलनि हन। चलू ठीक छै, ई रूपरेखाके अपने सब सुनलहुँ तऽ हम आग्रह विनती निवेदन करब जे कमसँ कम अपन संस्कृति संस्कारके बचाबैके लेल अपन बच्चाके आओर खास कऽ कऽ ब्राह्मण परिवारमे उत्पन्न जे बच्चा जे जन्म लेल छथिन बच्चा, ओ बहुत ही गौरवशाली छथिन, भाग्यशाली छथिन जे हुनका एहन परिवेश मिलतनि। हुनका निश्चित रूपसँ एहि परिवेशमे दाखिला हेबाक चाही। आओर सङ्ग सङ्ग बता दी जे ई लोकतन्त्रात्मक जे राज्य छै, एहि लोकतन्त्रात्मक राज्यमे एहि सब चीजपर विशेष ध्यान देनाइ अति आवश्यक छै, कारण जे जाहि चीजसँ सनातनके रक्षा हेतै ताहिपर सरकारोके दृष्टि रहबाक चाही। लगमाके एहि कॉलेजके जे छै से उद्धार उत्थान हेबाक चाही आओर एतऽ विकास हेबाक चाही, कारण जे बच्चा भिक्षाटन करै छथिन, किछु विशेष बातचीतमे बच्चा बतेलथि हन एकटा शिष्य जे भिक्षाटनसँ विद्यालय चलि रहल छै, महाविद्यालय चलि रहल छै, किएकि एतऽ सरकारके कोनो दृष्टि नहि छनि, अलगसँ कोनो अनुदान नहि भेट रहल छनि, ताहि कारण भिक्षाटन कऽ रहल छथिन। तऽ धन्यवाद, देखैत रहू अहाँ ए टी एन न्यूज। हम छी शक्ति ठाकुर।